हम मीनू झा अपने लोकनि सबके मैथिली गीतमाला चैनल पर मे हार्दिक स्वागत करै छी। अहाँ सबसँ साझा करै छी ओठगन करैके मन्त्र। ओठगन जे करै छियै अपना सब ओकर बहुत बड़का अर्थ छै आ ओठगन जे छै से खास कऽ कऽ भाय बहिनक ई एकटा त्यौहार छियै। पाबनि छियै ई ओठगन। ओठगन सभ लोक करै छथिन बहुत गोटे से घरमे एक दू गोटे केलथि आओर सभ नहि केलथि लेकिन ओठगन सभ गोटेके करक चाही। किएक तऽ ओठगन करैके पाछू बहुत बड़का रीजन रहै छै बहुत बड़का एकर अर्थ छै। खैर एते बड़का अर्थ हम एखन बुझाबऽके लेल नहि एलहुँ हेँ, खाली ओठगनके मन्त्र लऽ कऽ एलहुँ हेँ जे ओठगन केलाके बाद जे पानि पीबै छियै से मोखमे ओठङ्गि कऽ ओ पानि पीबल जाइ छै। तऽ ओठङ्गि कऽ जे पानि पीबै छै ओकरे पाछू दू शब्दके मन्त्र छै आ ओकर अर्थ छै। ओठङ्गि कऽ कहबै कि मोख ककरा कहै छै, जे नव नव लोक रहै छथिन हुनका मोखके मतलब नहि बुझल रहै छनि। तऽ मोख कहल जाइ छै जे घरक जे मुख्य द्वार रहै छै, मुख्य द्वार नहि हुए तऽ अन्दरके जे बेडरूम रहत तकर जे गेट रहै छै ओकरे कहल जाइ छै मोख। तऽ ओठगन जे भी कोनो चीजसँ ओठगन करब ओकर बाद जे पानि पीब तऽ ओहि मोखमे ओठङ्गि कऽ बैसि रहब आ ओठङ्गि कऽ से पानि पीब आ ई मन्त्र पढ़ब। मन्त्र ई छै जे घैलाके ओठगन गेरुली, बहिनके ओठगन भाय। घैलाके ओठगन गेरुली, बहिनके ओठगन भाय, हे जितवाहन जुगे जुगे जीवथि सबहक भाय। ई छियै ओठगन करै कालमे जे पानि पीबै छियै तकर मन्त्र। तऽ ई मन्त्र पढ़ि कऽ 3 बेर मन्त्र पढ़ि लेब आ 3 बेर पानि पी कऽ भगवानके धन्यवाद कऽ कऽ से ओठगन अहाँके वला जे विधि रहै छै से पूर्ण भऽ गेल। तऽ इएह मन्त्र छल, अपने सबसँ साझा केलहुँ। व्रत खूब नीकसँ सम्पन्न हुए तकर मंगल कामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।